नमस्कार सब गोटे के स्वागत अछि मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम बहुत ही झटपट के बन के तैयार होबऽ वाला खजुरिया के रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। ई खजुरिया मिथिलांचल के फेमस और बहुत ही प्रचलित डिश रहल अछि आ बनेनाइयो बहुत आसान छै। वीडियो के लास्ट में खजुरिया बनबैत काल होवला कॉमन मिस्टेक सब के बारे में सेहो चर्चा करब आ की कारण से कहियो काल खजुरिया बहुत ही हार्ड बनि जाइ छै तहू पर चर्चा करब, ताहि दुआरे वीडियो लास्ट तक जरूर वॉच करब। चलू तऽ आब बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। ई खजुरिया बनाबऽ के लेल एहिठाम हम लऽ लेलहुँ हँ मैदा। एहिके हम नीकसँ चालि लेने छी। आब ई मैदाके बीचमे कनि जगह बना लै छी। ताहिके बाद एहिमे हम गरम कऽ कऽ राखि लेलहुँ हँ सनफ्लावर तेल। ई 150 ग्रामके आसपास छै सनफ्लावर तेल। ई तऽ 1.25 किलो मैदामे 150 ग्राम एतऽ हम सनफ्लावर तेल रखलहुँ हँ। सनफ्लावर तेलके जगह घी भी राखि सकै छी। साथे एतऽ हम एकटा बाटीसँ 2 बाटी रखलियै चीनी, किछु ड्राई फ्रूट सब हम मोटेसँ काटि कऽ राखि लेलियै। आधा चम्मच रखलहुँ हँ खाने सोडा। खाने सोडा रखलासँ ई आओर भी नरम आओर सॉफ्ट बनै छै, बेसी फूलै छै। खाने सोडा चाहू तऽ स्किप भी कऽ सकै छी। एहिके जगह एतऽ खास्ता कनिक आरो राखि लेब। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। पहिले ई मिक्स केलाके बाद एतऽ देखब एना कऽ कऽ यदि आसानीसँ मुट्ठी बन्हा रहल छै तऽ ई खास्ता परफेक्ट छै, एहिमे से बुझ सकै छी। यदि एना मुट्ठी नहि बन्हाइए तऽ एहिमे कनिक आरो तेल ऐड करू। ताहिके बाद एहिमे हम रखलहुँ हँ सुसुम दूध, छाली सहित तऽ हम दूध रखलियै। दूध रखलासँ आओर टेस्टी होइ छै। दूधके जगह चाहू तऽ एतऽ हल्का सुसुम पानि भी राखि सकै छी। आब एहिके नीक जकाँसँ मिक्स कऽ लै छी। पूरा आटा जकाँ गील नहि करऽके छै, ओहिसँ कनि कड़ा ही राखऽके छै एकरा। डोके नीक जकाँसँ मिक्स कऽ लेलाके बाद आब एहिके हम एक दूटा हाथमे राखि कऽ गोली बना लै छी। एना कऽ कऽ ई बहुत आसानीसँ ई डलो बनि जाइ छै। गोल या लम्बा अहाँ अपन पसन्द हिसाबसँ कोनो भी शेप राखि सकै छी। एतऽ हम गोल बनेलहुँ हँ। एहिठाम हम 10-12 टा ई गोल गोल लड्डू जकाँ बना लेली हँ। ताहिके बाद हम ई साँचमे एहिके ठोकि लेब। ई साँच बहुत आसानीसँ बाजारमे भेट जाइ छै। ओना तऽ मिथिलाञ्चलमे हर घरमे पायल जाइ छै ई साँच। बेटीके साँठमे सेहो दैके परम्परा अछि। यदि मिथिलाञ्चलसँ छी तऽ बुझैत हैब। एहिके ऊपरसँ हम तेल लगा लेलहुँ हँ। ताहिके बाद एहिमे हम ई दूटा गोल राखि लै छी। ताहिके बाद एहिके ऊपरसँ दबा देब। एना कऽ कऽ ई बहुत ही आसानीसँ बनि जाइ छै। बहुत ज्यादा प्रेस नहि करबै एकरा, हल्के प्रेस करबै तऽ ई बनि जाइ छै। देख सकै छी एतऽ हम ने बेसी मोट ने बेसी पातर बनेलहुँ हँ। ई साइड साइडमे हल्का जे फूटल रहै छै, ई फुललाके बाद आओर भी क्रिस्पी होइ छै ई साइडके लेयर। एहिठाम हम कनि खजुरिया ठोकि लेलियै। ताहिके बाद एतऽ हम गैस पर चढ़ा देने छलियै तेल गरम होबऽके लेल। एतऽ हम सनफ्लावर तेल लेलियै। तेल हल्का गरम भेलाके बाद एहिमे हम एक एक कऽ राखि लै छी खजुरिया। पूरे खौलल तेल नहि चाही खजुरिया बनबैत काल, एकदम सुसुम तेल रहतै ओहनेमे खजुरिया राखब। एहिके धीरे धीरे लो फ्लेम पर नीक जकाँसँ पाकऽ देबै। एक साइडसँ जब एकर हल्का कलर चेंज भऽ जेतै ताहिके बाद एहिके हम दोसर साइडसँ पलटा लेब। खजुरिया कनि छानैत काल बेसी टाइम लगै छै, कनि पैसेंस राखि कऽ छानब। एना कऽ ई खजुरियाके यदि बेसी टाइम दऽ कऽ फ्राई करबै तऽ ई भीतर तक बहुत नीक नरम आओर क्रिस्पी बनै छै, एकदम नीक जकाँसँ पकै छै ई। एक साइडसँ एकर हल्का कलर चेंज भऽ गेलाके बाद एहिके हम दोसरो साइडसँ पलटा लेलहुँ हँ। दोसरो साइडसँ एहिके हम गोल्डन ब्राउन होबऽ तक फ्राई होबऽ देब। एतऽ पूरे लाल नहि करऽके छै, ई हल्का ब्राउन कलर भऽ जेतै ताहिके बाद एहिके निकालि लेब। एहिठाम वीडियोमे देख सकै छी खजुरिया दोनों साइडसँ गोल्डन ब्राउन भऽ कऽ पाकि चुकल छै। आब हम एहिके निकालि कऽ राखि लेलहुँ हँ एकटा टिश्यू पेपरके ऊपर। एहिठाम एक बेरमे हम जे रखने छलियै से खजुरिया फ्राई भऽ चुकल छै। देख सकै छी कते नीक जकाँसँ फूलि गेल छै। ई बहुत ही क्रिस्पी बनल छै। बाकी बचल वाला जे खजुरिया सब छै अहिना कऽ हम ई फ्राई कऽ लेब सेम प्रोसेससँ। ई पूरे हम रिकॉर्ड नहि केलहुँ हँ, वीडियो बेसी लम्बा भऽ जैतै ताहि दुआरे। अहिना कऽ सेम प्रोसेससँ सब खजुरिया सबके हम बना कऽ तैयार कऽ लेलियै। देख सकै छी देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई देखऽमे जते टेस्टी छै खाहूमे ओहूसँ ज्यादा टेस्टी बनल छलै ई। ई खजुरिया बनेलाके बाद अहाँ यकीन नहि करबै कि ई घरमे बनेने छियै कि होटलसँ कीन कऽ लायल छियै, ओहने खास्ता आओर क्रिस्पी बनै छै खजुरिया। खजुरिया बनबैत काल जेनरली यदि खास्ता कम भऽ जायत तऽ ई बेसी हार्ड भऽ जाइ छै, आ यदि एकरा हाई फ्लेम पर जब फ्राई करबै तऽ ई भीतरसँ नहि पकै छै, ओहूसँ ई हार्ड भऽ जाइ छै। भीतरसँ नहि पाकत तऽ ई ऊपरके लेयर पाकि जाइ छै आ भीतरसँ काँचे रहै छै, तऽ ओ हार्ड होइ छै। एहिमे खजुरिया बनबैत काल विशेष ध्यान राखब कि एहिमे खास्ता भरपूर होबऽके चाही, आ पानि या दूध जे भी राखू हल्का सुसुम कऽ कऽ रखबै तऽ बेसी सॉफ्ट बनै छै आ नीक जकाँसँ फूलै छै। आ फ्राई करैत काल बेसी ध्यान राखब कि एकरा मीडियम लो फ्लेम पर ही फ्राई करब। जब ई पाकि जेतै ताहिके बाद हाई फ्लेम कऽ कऽ एहिके हल्का कलर चेंज होबऽ तक फ्राई कऽ सकै छी। हम आशा करै छी कि रेसिपी नीक लागल हैत, अहाँ सबके लेल हेल्पफुल रहल हैत। यदि रेसिपी नीक लागल तऽ वीडियो के लाइक करब, आ चैनल पर नया छी तऽ चैनल के सेहो सब्सक्राइब कऽ लेब। साथ ही कोनो किसिम के कन्फ्यूजन और सलाह सुझाव रहल हैत तऽ हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। वीडियो लास्ट तक देख कऽ साथ देबऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी कोनो दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।